नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग। नेपाल में शुक्र दिन 246 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 6400 पीसीआर परीक्षण के क्रम में 223 आ 1436 एंटीजन परीक्षण के क्रम में 23 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,17,741 पहुंचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण किनको मृत्यु नहि भेल अछि। नेपाल में कोरोना के कारण अखन धरि 11,535 गोटे के मृत्यु भेल छल। अहिना बीतल 24 घंटा में थप 347 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत नेपाल में अखन धरि 8,03,716 गोटे कोरोना संक्रमण से नीक रहल छनि। अखन नेपाल में 6,921 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 98 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रसिद्ध सीताराम विवाह पंचमी महोत्सव के दृष्टिगत करैत जनकपुर धामनगर क्षेत्र में मांस, दारू तथा लागू पदार्थ के सेवन आ बिक्री में रोक लगाओल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगर पालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत प्रद्युमन प्रसाद उपाध्याय बृहस्पति दिन सूचना जारी करैत अगहन 17 गते से शुरू भ रहल सीताराम विवाह पंचमी महोत्सव के मद्देनजर करैत अगहन 17 गते से अगहन 26 गते धरि मांस, दारू तथा लागू पदार्थ सेवन तथा बिक्री वितरण में पूर्ण निषेध कयल गेल जानकारी देने छनि। शुक्र दिन से सप्ताहव्यापी कार्यक्रम विवाह पंचमी महोत्सव शुरू भेल अछि। या बीच विवाह पंचमी महोत्सव के लेल जनकपुर धाम स्थित जानकी मंदिर के दुल्हिन जकाँ श्रृंगार कयल गेल। मिथिला के उत्सव मध्य विवाह पंचमी महोत्सव के महा महोत्सव के रूप में भव्यता के साथ मनाओल जाइत अछि। त्रेता युग में भगवान राम सीता विवाह के स्मरण में प्रत्येक वर्ष विवाह पंचमी महा महोत्सव मनाओल जाइत अछि। तऽ विवाह पंचमी महा महोत्सव के तैयारी अंतिम चरण में पहुंचल जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव जानकारी देने छनि। मंदिर प्रांगण में कार्यक्रम के लेल स्टेज बनाबऽ लगायत के जानकी मंदिर तथा मूल द्वार सब में सजावट के कार्य अंतिम चरण में पहुंचल हुनकर कहब छल। ओ प्रत्येक साँझ मंदिर परिसर में मंगल गीत तथा झांकरी समेत होबऽ जानकारी करौने छनि। विवाह पंचमी के दिन भारत के अयोध्या से आबऽ लागल संत महंत सहित के बारात के स्वागत के लेल पंडाल निर्माण, स्वागत गेट निर्माण लगायत के कार्य तीव्र रूप में भ रहल महंत वैष्णव जानकारी देलनि। एहिसँ पहिलुका वर्ष विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना महामारी के कारण विवाह पंचमी औपचारिक रूप में मात्रे सीमित बनल छल। एहि वर्ष भव्य रूप में विवाह पंचमी मनाबऽ विभिन्न 19टा समिति एवं उप समिति गठन कयल गेल अछि। विवाह पंचमी महोत्सव के लेल शांति सुरक्षा, प्रचार प्रसार, यातायात, बाजार आ रंगभूमि मैदान में पंडाल एवं गेट व्यवस्थापन, भारत के अयोध्या से आबि रहल बारात के स्वागत, विद्युत आपूर्ति सहित के समिति गठन कयल गेल महंत वैष्णव जानकारी देने छनि। प्रदेश 2 में दिन प्रतिदिन आत्महत्या केनिहार सबक संख्या में वृद्धि होइत जा रहल अछि। प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर के तथ्यांक अनुसार प्रत्येक दिन करीब 3 गोटे आत्महत्या कय रहल तथ्यांक में उल्लेख रहल अछि। चालू आर्थिक वर्ष के अगहन 15 गते धरि देश भरि प्रदेश भरि 261 गोटे आत्महत्या केने छनि तऽ बीतल आर्थिक वर्ष 2077-78 में 959 गोटे आत्महत्या केने छनि। 1.5 वर्ष के अवधि में सबसे बेसी सिरहा में 212 गोटे आत्महत्या केने छनि तऽ संगे धनुषा में 204, बारा में 186, रौतहट में 145, परसा में 143, सप्तरी में 135, महोत्तरी में 122 गोटे आत्महत्या केने देखल गेल अछि। प्रदेश के सर्लाही जिला में सबसे कम 75 गोटे आत्महत्या केने कार्यालय के सूचना अधिकारी अभय कुमार झा जानकारी देलथि। विश्व स्वास्थ्य संगठन नेपाल जेहन कम तथ्य मध्य तथा मध्यम आय रहल देश सब में आत्महत्या के घटना बेसी भ रहल जानकारी देने अछि। मानसिक तनाव, आर्थिक असुरक्षा, वैदेशिक रोजगारी लगायत के विभिन्न कारण सबसे आत्महत्या केनिहार सबके संख्या बढ़ैत जा रहल प्रहरी नायब महानिरीक्षक उमेश रंजित कार जानकारी देने छनि। खास कऽ कऽ युवा सब में भविष्य प्रति के निराशा, वैवाहिक संबंध में आयल समस्या, जनचेतना के अभाव के कारण सेहो आत्महत्या के घटना भ रहल प्रणामिनी रंजित कार स्पष्ट केलनि। आत्महत्या में प्रोत्साहन करि रहल कानून में सजाय के व्यवस्था अछैतो बहुत कम घटना में मुद्दा दर्ता होइत अछि। डॉक्टर विजय कुमार सिंह के अनुसार अधिक आत्महत्या के घटना सामाजिक सुरक्षा के अभावे के कारण होबय लागल जानकारी देलनि। नेपाल में एक दिन में 16 गोटे आत्महत्या कय रहल प्रहरी तथ्यांक से देखल गेल अछि। हाम्रो प्राथमिकताको आधार अपाङ्गता भएका व्यक्तिको अधिकार नारा के साथ 30म अन्तर्राष्ट्रिय अपाङ्गता दिवस धनुषा में मनाओल गेल अछि। दिवस के अवसर में नेपाल तराई अपाङ्ग संघ मिथिला नगरपालिका कचरी धनुषा अपाङ्गता रैली निकालल गेल छल। अपाङ्ग के दाया नै अवसर चाही लगायत के नारा लगबैत संघ में आबद्ध सदस्य सब नगर परिक्रमा केने छैन। दिवस के अवसर में आयोजित कार्यक्रम में प्रदेश 2 आंतरिक मामला तथा पूर्व कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव अपांग सबके सम्मान एवं पोशाक आ झूल वितरण केने छैन। कार्यक्रम के प्रमुख अतिथि यादव अपांग संग फरक क्षमता भेल सरकार अपांग सब प्रति विशेष ध्यान देब आवश्यक रहल जिक्र केलनि। ओ अपांग सबके इच्छा रहल अनुसार के काज प्रदान कर हुनका सभक जीवन सहज ढंग से चले वएह सोचि कऽ आवश्यक काज प्रदान कर जिक्र केलथि। अपांग सबके सही डाटा संकलन कऽ सरकार के हुनका सबके शिक्षा सुविधा तालीम लगायत के सेवा सब प्रदान करबाक मंत्री यादव सुझाव देलनि। अहाँके हमरा सबके डाटा सब लेबऽ पड़तै, एहिठाम अपांग सबके समस्या सबके बारे में हमरा सबके तथ्यांक सब संकलन करऽ पड़तै आ संपूर्ण जे अपांग साथी सब छै ओकर आवश्यकता अनुसार के सुविधा उपलब्ध कराय सरकार के दायित्व छै और जिम्मेवारी छै। जे साथी सब नहीं सुनै छै ओकरा सबके लागी ओहन किसिम के सामग्री सबके व्यवस्था कऽ कऽ ओकरा सबके क्षमता भी वृद्धि करऽ वाला काम सब करऽ पड़तै। जे साथी नहीं देखै छै ओकरा सबके अहाँके जे अंधा सबके लागी तेहन किसिम के स्कूल तेहन किसिम के तालीम के आवश्यकता देला से तालीम देला से ओ अपन जीवन जीविका आर्जन कर सकतै, ओहन किसिम के अहाँके दायित्व सरकार के छै। आ ओहि ढंग पर लक्षित वर्ग मैत्री कानून बना कऽ लक्षित वर्ग के समस्या के समाधान कऽ कऽ अगाडि हमसब बढ़ सकै छी, तकर बाद मात्रे हमसब एकटा सभ्य समाज के निर्माण कर सकै छी। कार्यक्रम में संघक अध्यक्ष बिंदु यादव अपना सब अखनो सरकार दैत आयल सेवा सुविधा तालीम सब सब वंचित रहल उपराग व्यक्त केलनि। अध्यक्ष यादव अपना सब प्रति सरकार गंभीर भऽ कऽ ध्यान देबऽ लेल अनुरोध केलनि। अपांगता भेल सब भोगि रहल समस्या पर छलफल संगे चुनौती के समाधान निकाल अपांगता संबंधी जागरण फैलाब आ अपांगता भेल व्यक्ति के अधिकार सुनिश्चित करबाक लेल वएह उद्देश्य के साथ ई दिवस मनाओल गेल हुनकर कहब छल। जनकपुर धाम में सीताराम विवाह पंचमी महोत्सव के तैयारी जोर तोड़ से भऽ रहल अछि। विवाह पंचमी के तैयारी में जानकी मंदिर, प्रदेश सरकार आ स्थानीय तह तथा युवा सब जुटल छनि। विवाह पंचमी के तैयारी भऽ रहल समय सीता आ रामक विवाह संग संबंधित किछु स्थान सबके एखनो कतौ नाम चर्चा नहि लेल जाइत अछि। एहि संगे गुमनाम रहल स्थान मध्य एक अछि ऐतिहासिक स्थल बसैया। जनकपुर धाम उप महानगरपालिका 24 में रहल बसैया त्रेता युग में सीता आ रामजी के विवाह भेल समय मड़वा निर्माणक लेल बाँस काट कऽ आनल गेल बताओल जाइत अछि। प्राचीन समय में एहि क्षेत्र में व्यापक बाँस रहला से एहि स्थल के नाम बसैया राखल गेल होब सकबाक स्थानीय अवकाश प्राप्त शिक्षक चंदेश्वर लाल कर्ण जानकारी देने छनि। एहि गाँव में बस्ती विस्तार भेल संगे बाँस सब काटल गेल अछि, मुदा एखनो एहिठाम में दोसर ठाम से बेसी बाँस पायल जाइत अछि। राम जानकी विवाह महोत्सव में प्रत्येक वर्ष मनाओल जाइत अछि, मुदा ई ऐतिहासिक विवाह संग जोड़ल स्थल बसहिया के ऐतिहासिक उजागर होबऽ नहि सकला से दुखद रहल कर्ण के कहब अछि। माता सीता के मटकोरक बाद बनाओल गेल वेदी स्थल एखनो सुरक्षित रहल स्थानीय विजय शंकर शर्मा बतौलनि। अखन ई ऐतिहासिक ठाम खुला चौर जेहन देखल जाइत अछि। एहि ठाम में वैदिक बनाओल गेल आधार प्रमाणित नहि भेलो पर ओतऽ माटि खनला से एखनो लाल रंगक माटि निकलि रहल स्थानीय सबके कहब अछि। धार्मिक पर्यटकीय दृष्टि से ई क्षेत्र महत्वपूर्ण अछि, मुदा कोनो तहक सरकार एहि ई विकास तथा प्रचार प्रसार करऽ में चाँखि नहि देने स्थानीयवासी मनोज महतो जानकारी देलनि। भारतीय विधान डॉक्टर रामावतार अपन जहाँ जहाँ राम चली जाही नामक पुस्तक में सेहो ऐतिहासिक क्षेत्र बसहिया के चर्चा केने पायल जाइत अछि। डॉक्टर राम अवतार के नेतृत्व में रहल शोधकर्ता सबके टीम भगवान राम के चरण पड़ल विभिन्न स्थल के माटि संकलन करैत बसहिया स्थित नरसिंह मंदिर में भगवान राम के प्रतीक पद चिन्ह समेत राखल गेल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अन्योलग्रस्त राजनीति के अंत्य करैत देश के सही बाट में ल जाई ताजा जनादेश में जाय पड़ल जिकिर केने छनि। काठमांडू के थापाथैली स्थित पार्टी केंद्रीय कार्यालय में शुक्र दिन पद बहाली करैत ओली देश के थप अन्योलता दिस जाय नहि देबाक लेल ताजा जनादेश में जाय पड़ल जिकिर केलनि। गठबंधन के सरकार से देश चल नहीं सकत आरोप लगबैत ओ मुल्क में गतिहीनता पैदा भेल टिप्पणी केलनि। ओली सरकार चौतरफी असफल भेल आरोप सेहो लगाओल गेल अछि। तहिना ओली अदालत में देखल गेल समस्या सत्तारूढ़ 5 दल के गठबंधन के विसंगति के कारण भेल जिकिर केने छनि। गलत फैसला करौने आ अपने हुरमत लेब कार्यपालिका के काज न्यायपालिका के बर्बाद केने हुनकर कहब छल। तहिना ओ अपना सब रखने विषय एखनो संबोधन नहि भेला सँ सांसद में विरोध कायमे राखऽ स्पष्ट केलनि। उहाँहरूका क्रियाकलापको प्रतिबिम्ब बारले लगाएको गुण बिर्सिँदैन, अदालतले लगाएको गुण बिर्सिँदैन, पैँचो तिर्ने बेला आएको छ। अब कानुनी राज के भएको रहेछ भन्ने कुरा एकतिरबाट मात्रै आए पनि हुँदैन, त्यो त चौतर्फी। श्रीमान न्यायाधीशहरू त्यसै गर्नुहुन्छ, बार त्यसै हुन्छ, राजनीतिक दलका नेताहरू त्यसै हुन्छ, महाभियोग लगाउनु पर्छ भन्छ कोही, लगाउनु हुँदैन भन्छ कोही। अध्यक्ष ओली पार्टी के महाधिवेशन सफल भेल आ जनसहभागिता सँ पार्टी में थप ऊर्जा आयल जिकिर केलथि। चितवन में संपन्न भेल एमाले के 10म महाधिवेशन सँ अध्यक्ष ओली पुनः अध्यक्ष में निर्वाचित भेल छनि। तहिना शुक्र दिन एमाले के अन्य पदाधिकारी सेहो पदभार ग्रहण केलथि। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाँकी के समाचार। भारत में सेहो कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रॉन के संक्रमण भेटल संगे नेपाल के सीमावर्ती जिला पर्सा के वीरगंज नाका में उच्च सतर्कता बढ़ाओल गेल अछि। भारत में ओमिक्रॉन के संक्रमण भेटल संगे पुनः जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र मार्फत आवश्यक कागजात अपना सजगता अपनाबऽ लेल तैयारी आगाँ बढ़ाओल गेल पर्सा के प्रमुख जिला अधिकारी उमेश कुमार ढकाल जानकारी देने छनि। नया वेरिएंट नेपाल प्रवेश कर सकबाक संभावना उच्च रहला सँ वएह के मध्यनजर करैत केंद्र के बैसार मार्फत थप सजगता अपनाबऽ सहायक प्रमुख जिला अधिकारी भीमकांत पौडेल के आगामी आवश्यक निर्णय लेबऽ लेल एक्शन प्लान बनाबऽ जिम्मा देल गेल प्रजीय ढकाल जानकारी देलनि। पर्सा में भारत सँ खुला रूप में आवत जावत भऽ रहल कारण जिला में नया वेरिएंट के उच्च जोखिम रहला सँ सतर्कता अपनाबऽ सक्रिय रूप में काज करऽ जेहन योजना आगाँ बढ़ाओल गेल जानकारी देल गेल अछि। जिला अदालत सिरहा सँ सजाय आदेश भेलाक बाद फरार रहल 8 गोटे अभियुक्त के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। विभिन्न मुद्दा में सजाय भेलाक बाद फरार रहल 8 गोटे अभियुक्त के बुध दिन हिरासत में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा के सूचना अधिकारी सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। पकड़ायल 8 अभियुक्त के जिला अदालत सिरहा समक्ष पेश कयल गेल हुनकर कहब अछि। सुखीपुर नगरपालिका 5 के 38 वर्षक काशिन्दर यादव, लक्ष्मीपुर पतारी गाउँपालिका 5 रुखरियाही के 60 वर्षक राम आशीष दास ततमा, लहान नगरपालिका 20 भवानीपुर काला बंजर के 34 वर्षक परशुराम यादव, सुखीपुर नगरपालिका 5 के 38 वर्षक काशिन्दर यादव, सिरहा नगरपालिका 12 गमहरिया टोल के 45 वर्षक अनिता देवी सहनी, गोलबजार नगरपालिका 2 गुरुधाम के 41 वर्षक राम कुमार मगर, वैठामक 35 वर्षक साजन कुमार लामा, औरही गाउँपालिका 2 के 67 वर्षक जगदीश नायक आ विष्णुपुर गाउँपालिका 1 के 35 वर्षक रामबाबू यादव के नियंत्रण में लेल गेल अछि। राम आशीष दास ततमा के मारिपीट तथा अंगभंग मुद्दा में 2 वर्ष कैद आ 1 लाख जरिमाना सजाय के फैसला सुनाओल गेल छल। तहिना परशुराम यादव के नकबजनी चोरी मुद्दा में 1 दिन कैद आ 4,99,650 रुपया जरिमाना के फैसला सुनाओल गेल सूचना अधिकारी बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। एहि संगे काशिंदर यादव के लेनदेन मुद्दा में 2 वर्ष कैद, अनिता देवी सहनी के लेनदेन बिगो मुद्दा में 6 महीना कैद, राम कुमार मगर के सवारी जान मुद्दा में 15 दिन कैद आ 2000 जरिमाना, साजन कुमार लामा के 8 दिन कैद आ 2000 जरिमाना, जगदीश नायक के जगह खिचौला मुद्दा में 13,750 रुपया जरिमाना। अहिना झै झगड़ा तथा मारपीट मुद्दा के फरार रहल रामबाबू यादव के हिरासत में लेल गेल अछि। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा डिस्चार्ज भेल छनि। सशस्त्र प्रहरी अस्पताल बलम्बू में 4 दिन चलल इलाज पश्चात जबरा शुक्र दिन भिनसर 9:30 बजे डिस्चार्ज भेलनि। कोविड निमोनिया भेलाक बाद ओ 13 गते अघन अस्पताल भर्ना भेल छलनि। अस्पताल विज्ञप्ति जारी करैत जबरा स्वास्थ्य लाभ लेने उल्लेख कयल गेल अछि। जबरा के पीसीआर रिपोर्ट नेगेटिव आयल कि पॉजिटिव विषय में अखन खुजाओल नहि गेल अछि। निर्वाचन आयोग आज शुक्र दिन मतदाता नामावली संकलन विशेष कार्यक्रम संचालन कर रहल अछि। मतदाता नामावली संकलन के काज 637 स्थानीय तह के केंद्र सब मतदाता नामावली दर्ता कराब सक निर्वाचन आयोग जानकारी देलक अछि। जाहि बाहेक 77टा निर्वाचन कार्यालय, 77टा प्रशासन कार्यालय आ विभिन्न जिला के 40टा इलाका प्रशासन कार्यालय से एखन भऽ रहल मतदाता नामावली संकलन के काज निरंतर होबऽ लागल अछि। मतदाता नामावली संकलन काज हिमाली आ पहाड़ी जिला के स्थानीय तह में 10 दिन धरि संचालन होइत तराई, भित्री मधेश तथा काठमांडू उपत्यका के स्थानीय तह में 15 दिन धरि संचालन कयल जायत। संकलन कार्य हरेक जिला में 2 चरण में संचालन होब आ संबंधित निर्वाचन कार्यालय से प्रकाशित कार्यक्रम देख कऽ अपन स्थानीय तह में कार्यक्रम संचालन होब अवधि के बारे में जानकारी प्राप्त कर सक आयोग प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल जानकारी देने छनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के पहिल दिन शुक्र के आई नेपाली बाजार में सोन के दाम घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन छापावाल सोना प्रति तोला 91,500 रुपया में कायम भेल। शुक्र दिन 200 रुपया से घटि कऽ प्रति तोला 91,300 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। शुक्र दिन छापावाल सोना प्रति 10 ग्राम 78,275 रुपया कायम भेल महासंघ जानकारी देने अछि। अहिना तेजाबी सोना प्रति तोला 90,800 रुपया में कायम भेल अछि। अहिना तेजाबी सोना प्रति 10 ग्राम 77,845 रुपया में कायम भेल महासंघ जानकारी देने अछि। शुक्र दिन चांदी के दाम स्थिर रहल अछि। शुक्र दिन चांदी के दाम प्रति तोला 1,190 रुपया कायम कयल गेल अछि। तऽ बृहस्पति दिन सेहो चांदी यह मूल्य में कारोबार भेल छल। अहिना चांदी के मूल्य प्रति 10 ग्राम 1,020 रुपया कायम रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका में कोरोना वायरस के नया वेरिएंट एक के बाद दोसर राज्य में देखा पड़ऽ लागल अछि। शुरू में कैलिफोर्निया में देखल गेल नया वेरिएंट अखन धरि 5टा राज्य में भेटल अछि। पछिला विवरण अनुसार हवाई में नया वेरिएंट के संक्रमण पुष्टि भेल अछि तऽ अखन धरि हवाई सहित मिनेसोटा, न्यूयॉर्क, कोलोराडो आ कैलिफोर्निया में जमा 10 गोटे में ओमिक्रॉन वेरिएंट पुष्टि भेल अमेरिकी समाचार माध्यम जानकारी देने अछि। अमेरिकी स्वास्थ्य अधिकारी के अनुसार कैलिफोर्निया, मिनेसोटो आ कोलोराडो में 3 गोटे संक्रमित सामान्य लक्षण देखल गेल आ हुनका सबके स्वास्थ्य अवस्था में अखन सुधार रहल अछि। यह बीच राष्ट्रपति जो बाइडेन यात्रा संबंधी कड़ा नियम सब घोषणा केने छनि, मुदा ओ अपन योजना में लॉकडाउन नहि पड़ल आ खोप संबंधी एहिसँ पहिने नियम में कोनो परिवर्तन नहि होबाक प्रश्न केलनि। बाइडेन बृहस्पति दिन सार्वजनिक केने यात्रा संबंधी नियम में विदेशी यात्रु अमेरिका प्रवेश करऽ सँ पहिने अर्थात 24 घंटा अगाडि अनिवार्य कोविड परीक्षण कराबऽ पर उल्लेख कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।